फुट्टी हम नहि रहबौ घरमे फैल से रहिए खाइ छलियै ओतऽ दिक्कत होइ छलौ कोढ़ी निया होइ खौ की हमरा तऽ एते गाड़ी दिए के मन करे ने कोर फुट्टी के से की कहू आब रहतै खतै एते एते सनतै आ फेकतै आ हम खाइ छलियै तऽ दिक्कत होइ छलै कोर फुट्टी के हम रहै छी तऽ अखन कऽ दै छियै कोहिनिया के। गै काकी, केकरा गारि पढ़ै छी? गे, केकरा गाड़ी देबै? वही धोचियाही के पढ़ै छियै, बेटखौ की बेटी के। खाय ला मांगैत रहबो तऽ ओन्नी से ओन्नी टेरैत रहतौ। कहत गे बेटी। गे काकी, भोरे भोरे नहीं गारि पढ़ही, तोहर गाड़ी लागि जाइ है। जब भन्ने लागि जाइ छै, हम तऽ कहै छियै आरो मरि जाउ, आरो जरि जाउ, आ तू से कहै छी। गे काकी, तो रहे एक बाजी हमरा गारि पढ़ने तऽ हमरा रहे गोड़ टूटि गेल, आ तब केना गारि पढ़ी छी? गाड़ी नहीं पढ़बो गे तो होते तेहने बस निर्लज्जी बेलज्जी के बेटी हमरा अइले सिखाबऽ कहाँ दुनी। ओखन तऽ हम एके फाट मारबो कि दाँत तोड़ि देबो। पर फुटी हमरा सिखाबऽ आइले। सोइजन के बढ़िया से छील ला आ आलूओ के छील दियो आ तब करिया। दीदी। आय। सरसों न है, भाईजी के कहियो ना सरसों आनि देतै। सरसों नहीं छो घर में? नहीं सरसों। तो काल्हि जब बाजार गेल रहिए तो कैला नहीं कहला, तो हम बाजारे से लेने अइती ना। दीदी, ध्यान से उतर गेलै। अब ओकरा काम में जाय के है, आनि देतै कि नहीं आनि देतै कि जाने गेलियै। हे ये हे, नहीं सुनै छी? ओए ए, रुक जा, रुक जा, कथी कहलियै? कहलियै कनी दुकान पर से एक पास सरसों कीन के लेने आइयो ना। बाप रे बाप, अहाँके तऽ सरसों समय देखै छी कते बजे काम करे ना दिया। ये अखन बजे कनिया जे घर में सरसों नहीं आब, ई बिना सरसों के निक लगती सोई जा। है तऽ तोरा जे घर में कोनो चीज घटै छौ तऽ एके बेरी कहि देबे के चाही ने, किनका रहबे करै छौ तऽ आ पूरे खत्म भऽ जाइ छौ तब कहै छै आब हम काम करे जाउ कि तोरा हम सरसों लाबे जाइयो। है मस्त कइन के है, कहियो ना आनि देते भैया के। ये लाइब ना दो या तो दुकान चट्टे चलि आब। एकरा सबके तऽ जीदे रहै छै समय दे। बाप रे बाप, 8:30 बाजि गेलै। कहू तऽ हम जबै दोकान पर से अबै आ फेरो जबै तऽ हम- अच्छा जाउ अहाँ, अहाँ बड़ लंबा चौड़ा हमरा भाषण दिए हम साँझे में आबि एके बेरी। कहियो ना तेलो ले लिया, तेल ना है। देख जा दो, हम अपने जाइ छी आनि लेब। कथी भेलै यार? तेलो ना है कहाँ दू। बाप रे बाप, कह ना घरे कीन के लाबे लागी। तो सब चीज तोरा एके बेरी में घट जाइ छौ। लाइब देबे की केना? हम अपने जाओ। साँझ में एक बेर लगाबी मिला जुला के कलू। जाओ जाओ, हम जाइ छी अपने दुकान पर बर्तन ई मैज के। आई गे, भनसा भात जे करै छै तो लोक ध्यान दी ना, 2 दिन के रहबे करी तो लोक खबर क दी ना जे दीदी ई न हो उ न हो बा। दीदी, कइन के तेल आई भ जते आ काल्हि लगतै कथी होतै? त काल्हि लागि ल अबै ना साँझ तक ल, अखन भ जतो त कह, आ नहीं होतै त हम जाइ छी दुकान पर, भ जतो अखन। नहीं दीदी, सरसों आ तेल चाहबे करी। अच्छा ठीक है, ला हम ई मैज देले ला, ई धोला, हम अबै छी दुकान पर से लेने। ठीक है दीदी, जाम हम धो लै छियै। धो ले उ। होते हम धो लै छी तकारी चीर के। गे दैया, ओहि बेर आयल रहियै तऽ ई सब कोठा उठा नहि रहै, एना नहि रहै तऽ केना दून हमरा बुझाइ हब। भुतला गेलियै ने तऽ। या बौआ। हाँ। मणिपुर कोई जा है? ये गांव है। ये गांव है? कौन टोल में जाबे अहाँ? बौआ, अही गांव में घर है। हाँ, अही गांव में घर है। अहाँ कतऽ जाबे से? बौआ, हम मणिपुर जाए। तऽ मणिपुर कोन टोल पर जाबे अहाँ? पुरवारी टोल पर। ई पछियारी टोल में अहाँ चलि आयल छी? जा, ई पछियारी टोल है। बौआ, हम तऽ ध्याने से बिसरि गेलियो। कैला अहाँ झक चुकाय छी? केकरा घरे जायब से कहू ना। केना नाव कहियो हे, हमरा समधि के नाव है ललमुनिया। एनी सुनू ना, सीधे जाओ आ पोखरी में आके बेर दहिना माँ घूम जाए तो ओकरा दूरे पर चलि जायब। ए ई रास्ता है? हाँ, सीधे चलि जाओ। भने बता देला बौआ। केहन बुढ़िया है, समधियो के दूरा पर केना चलि अबी है। आ सरसों हौ दऽ दे तऽ कनिका सरसों। हो, अरे केना हो तेल के दाम रे? 150। 150? गे माय, गे माय, कहिया से एते महंगा तेल भऽ गेलै? आइ रे, और जो दोकान खोलने से तऽ कथी बुझै छी लूटि लू। जाओ ना बॉर्डर खोलवा दियो ना, सस्ता मिलत। रे बड़ बाप जेठ छै बाप लेखा, बॉर्डर हमर बाप के जे खोल देतौ। आँय रे बौआ, 10 रुपया वाला 2टा बिस्कुट देता, हम बेटी ओया जाइ छी। माय गोर लगै छी। खुशी रहो। ये नी कत? तोरे ओया जाइ छियो। ए चलू भेट गेलै रास्ते पैरा में माय, भने अइलियै। रे बुआ दे ना, ला तो एगो पानी ला, सरसो पानी में धऽ के दे। बिस्कुट ला ला ना। हे, नहीं लिया पड़तै, घर में कोनो धिया पुता है माय। अच्छा ला ला चल। हे सुन बुआ रे, ला ना जल्दी से आ सुन आ लिख लिया बाप के कह दी। चलू माय चलू चल चल। देखै छियै दीदी गेलियै से गेली है, ताबे दालि भऽ गेलै, कढ़ाई चढ़ा देलियै, सुलहो जरि जती ओना में। अब तरकारी करबै और के सरसो तब न पीसबै हाल हाल के। गे माय ला न मोटा धऽ लै छियौ, तू मोटा बकबी एते भारी बहुते कपड़ा बुझाइ हो माय गे। लऽ लेलियै नहि, कथी कहै छै? आइ गे माय, कनिया समाद उमाद देने छलो के? नहि गे बौआ, आब तोरा हम कहिए दै छियौ, तू हमरा बेटी के दियादनी छै ने। हाँ। तऽ हमरे बेटी छै ने। तऽ तोहर बेटी नहि भेलियौ गे? हाँ। हाँ। कथी कहियौ, कथू नीक नुकुत जब बनबै छलैया तऽ चोरा के अपने खा लै छलै, हमरा नहि दै छलै, हमरा देखऽ नहि चाहै छै। गे माय गे माय, आइ गे एहन बात बजैत रहै हौ, खाइ पिए लागे कि नहि दैयौ बढ़िया? ए ओहे बात, कोनो बात ये नहीं कहबै, हे कन्या हे कनिका ओ बना दे ना, हे लोले पका देब। अते दासा अते दासा खर्चा, एहन एहन किटाइन किटाइन के गाड़ी बोलै छै से सुनल नहीं जाइया। आइ गे माय, तो भैया तो जरूरे कुछो कहैत होती ना, घरवाली के नहीं समझाबी है। जो उमंग में हरा कथी करतो, बहू के बात बजै छै, बहुए के बात करै छै, जे बहू कहतै आइए बैठ तऽ बैठतै, उठ तऽ उठतै। हे गे माय, भले चलि अयले ग, बेटी जमाई है जो कोनो चीज के कमी नहीं रखतो, बड़ बढ़िया है और इधर रहिए, भले कपड़ा लत्ता लऽ के चलि अयले ग। गे बेटी, दुख से चलि एलियै, कथी कहै छै, खाय पिए के एते दुख होइ छला से कथी कहियौ। हो छोड़, आब दुख तोहर कटि गेल, भले ओकरा सबके ओते छोड़ि देलक, अपन बनौती खते आराम से रहते। चल कनिया, हे कनिया छा आ माया, बकरी ढुक जाय के खुला रहै त। हाँ दीदी। या देखा के अइलो। गोर लगै छी माय। खुश रहू। दोकान पर गेल भले छियै। ला धर, दोकान पर गेल छलियो त भेट गेलो ग, माय गेल छली बिस्कुट सब किन, है जाय अबै छल। ला माय ला, आउ न गोड़ हाथ धो न। धो न माय गोड़ हाथ धो न। हाँ राकेश भाई, की बात, काम धंधा न होइ छै, बैठारबे बुझाइ छै? हे मर्द, हमरा काम धंधा केला नहि होइत, आ देखै छियौ बहुते सनेस लऽ जाइ छह। ना सनेस ना, तेल है कनिका जे है से सरिसो लऽ लेलियै। हमर भावो जे है ने, बाप रे बा, नया है बुझी नहीं आश्रम के बारे में, जे की कहियौ, खाली 2 दिन बजे जे 1 लीटर तेल खर्चा कऽ दे कनिया। आ देख लियौ मारे मेहमान आयलो तोरा घरे, आरो हमहूँ रास्ता देखा देलियौ हँ। मेहमान? हाँ भैया, तोरे भाई के साउस सब आलो हँ। ए हमरे भाई के साउस आलो या? देखिए हमरा मालूम है, हम जे काम करे गेल चली अभी अबे करे छी, अब भोरे निकल लिया। अच्छा कोनो बात नहीं, भले रास्ता बता देलियै। होते ला जा त। ले। ला जा। My आराम बुझाइ हौ? हाँ गे बौआ, आराम बुझाइ हौ। ओहे से गोरे गोरे लिए गे। गे बौआ, तऽ एको गो ढौआ कौड़ी नहि छलै तऽ कथी पड़ैयौ, घुमिते घामिते भुतलाइते उतलाइते अयलियै। आ भाभी ढोआ नहि देलकू? गे ओहि धोचियाई बेटी के नाम नहि ले हमरा लग, उ धोचियाई के बेटी कते दुख दैया हमरा से तोरा मालूम आउ? आगे तोरा दुख देहू? हाँ। तो भैया के बात केना नहि कहै छी तो? गे ओहो छौड़ा मंग मेरा तऽ बहुए के बात बजै छौ, बुझली? तऽ हम केकरा कहिया? तो भैया के ओना नहीं करऽ चाही, भैया तोहर बात केला नहीं मानी हो, भाभी आय अली से ओकर बात मानी आ तोहर बात नहीं मानी हम। गे सेहे तऽ नहि बुझैत रहै छै उ। कैला नहीं ओकरा बुझाबै छी, एहन दिन एहन राति है। हमर बात करती तऽ करबे न करतै। आँय हम कहै छी ओनी आब करै छी कथी, देखी कोनो चीज कहबै रे बौआ हमरा ई खाय ला नहि दै हो, ई पी दे, आँय तऽ तू अपने कऽ के खा ले ना, तोरा हाथ गोर ना हो। बूढ़ में तू जेबी ओकरा दुनू के कऽ के खियाबऽ लागे। ओहे तऽ कथी कहियौ बौआ, बड़ दुख। सुन ना, आब ओ तऽ बात भऽ गेलो, आ तू केना छै से बात कह। गे हम तऽ बड़ बढ़िआँ छियौ गे, टेंशन कैला नहि होती, तू हमर माय छै, कहबे तऽ हमरा टेंशन नहि होती गे। आइ गे बौआ, दियादनी सब मानै हौ? गे माय, उ सब हमरा बड्ड मानी हौ। ओ हम बुझि गेलियौ, तोरा बड्ड मानै छौ, बड्ड मानै छौ, लेकिन कनिका तू अपनो ला सोचिए। सब एक रंग नहि होइ छै। देखी, पचौड़ी एक रंग है तऽ ई केकरो पर विश्वास नहि करऽके चाही से दियादनी है, ई भाई है, ई बाप है। सब अपन अपन कब्जामे करिए कुछ। हम नहि बुझली तू कथी कहै छै हमरा से। हम बुझबू ने, हम चिन्ते छी ना। ले तू बुझाबैत रहे, पहिले सुति रह तू, आराम कर, हम जो। करै छी काम। जो जो जो, नहि समझेबै तऽ ओकरा बुद्धि न है। सब ठकि फुसला कऽ खा लेतै, एकरा लात मारि देतै।